भरी ये डगरिया ना के भरी ये डगरिया ना गे बहिनिया मामा ना जदी का बात ना सेब ले जिया लागैया से हो चक्कर जा बापूजी अइने यो चक्कर जा बापूजी अइने यो समाज भाई बिके चौराहा पुना से अब ले जिया लागैने। आज मिठा बचई बना के आज मिठा बचई बना के बहिनिया मामा ना जदी का बागना सेब ले जिया लागैया। गए बहिन आबे जाइ छी। चल मामा के गोर लागि लही। ई प्रसाद छे बौआ पियो। अगर निशा हमरा लागै छै। पोता रे मामा गे ई प्रसाद छियो। ई प्रसन्नता छियो। रे बौआ मुतना की गे मामा मुतनी? ई प्रसाद निकगर होइ छै बुझली। छौरी सब कालोर गुण सिखै। हाँ गे मामा कलिये दूध हाल सिखैले। गुण ओएह तऽ कहलियो दूध गे। दूध नहि बकरी में गुण सिखा देबै ने तऽ उ आर सीख जेतै तऽ ओहि लागल हमर नाव ने चलतै। हाँ गे मामा ठीके कहली ठीके कहली। ओकरो नाव चलतै आ हमरो नाव चलतै। चलतै चलतै ना। मामा के गोर लागल। के छियै गे? हमें जितिया हियो गए बुढ़िया। गीतिया? हाँ गए। तोहर मनीषवा एक्सीडेंट भए जैतौ। हाय जो की कहै छी? नहीं नहीं से नहीं करी मामा गे। छौड़ा के ढोरी में तेल लेने छिकै। मनीषो के ढोरी में तेल देलकै। नहीं ककरो कुछो नहीं होते। हे दुर्गा माय ककरो कुछो नहीं। ई बुढ़िया ओनाहिते बोलै छै। मैयो ये गोर लागै छै। हियाँ बताय बैठ। तू क्या कर बेटी छौ दाइ? राम विलास। क्या कर? राम राम विलास गे राम बिलसा दाइ तोहर बाप को उल्टा चचरी छै। आइ गे मामा बोलै छी गे। कहियो नहीं गे राम बिलसा दाइ। जो बुढ़िया। मामा के गोर लागै छै। गे लालबोगी तोहर की नाम छै? अंकितिया। गे बाऊ की नाम छौ दाइ? बोलियो ना अंकितिया। बाऊक गे। बाऊक रंजे। रंजे। तोहर रंजे बाप लबका पानी में चल जाए बेट खाओ की के बेटे ते। गे मामा हेल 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 हेल। अरे योगा नहीं बोल हेल तनु से बच्चा के रख। कहाँ बजै छै? ई ऊपर छै। हेलो। हेलो हेलो छी हाँ, सिस्टम में रहो। गए मामा गोर लागे छी। के छियै गे? गए हमें हमें हिलिया झिला छियो साथ में। नाव की छियै तो? हमर मनीषिया। बाबू के नाव छियौ दाइ? गे दाइ। गे मामा गुण सिखा दे। हाँ गए भाई की नाव छियौ? गुण सिखा दे मामा। गे तोरा सोखबा उ मोटका मरि जाय जो मामा सोखबा दाइ। दाइ बुढ़िया की से बात। एगे दाइ गुण सिखबी? हाँ। गे दाइ हे हे गए एक दिन तोरा सनक हमहूँ रहियै ही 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 करि। बाप रे ई बुढ़िया बूढ़ में है छै त जुआन में केहन होते से नहीं। अगे जुआन में जाने छी की करैत रहियै। हगे भाई खाउ की यार, हगे भाई सराधी जुआन में की करैत रहियै जाने छी? हमर बुढ़बा जे छौ। अच्छा के? हमर बुढ़बा। के तोर बुढ़बा? राम दुलार बुढ़बा। हमर बुढ़बा जे छौ। अच्छा। सजमनि रोपि दैत रहे बुझली? हाँ गे मामा। सजमनि रोपैत रहे। अच्छा। हमे की करैत रहियै? की? अलान रहे ऊपर। अच्छा। अलान रहे ऊपर तऽ बुढ़बा के करियै की? हाँ। लिपा दिए छै चित करके खार कर दिए। खार क्या क्या? आ करेज पर चढ़ जइए आ सजमनि काटि। ओ हमर राम दुलारे बाबा आनि दैत रहे टिकली, सात सात गो टिकली बुढ़िया साइड। आरो की करैत रही? हगे की आरो आरो की करैत? छल छल करैत रहे छी। कथी रहो ना बोले जुहान में मेरे करते रहे आ बुढ़िया केना रे केना? हगे रानी के बेटी हे हमर बुढ़बा जे छै ने। हाँ। हगे हाट बाजार से टिकली आनि दैत रहे। टिकली? बंडल के बंडल। की करती बंडल टिकली लग? जुआन में ते छल छल बूढ़ के तार करैत हो। बाप रे बूढ़ में हगे बाप को हग दी हे गे तोरे जब बुढ़िया के घर वाला के देखबो दुआर, बुढ़िया के घर वाला के देखबो यौ देखै छौ लाठी वाला बाबा उहे छियै घर वाला। हे तोरा सन बुझली? हाँ। बंडल के बंडल टिकली आनि दैत रहे। अच्छा। आ तू आर एको गो भुकुर भुकुर साटै छी भाई खौखिया। अच्छा। आ हमे जे छै ने बंडल के बंडल अपना जांग में साटैत रही। झगड़ा तक ए गुड्डू गोविंद आई हे मामा गे ला। मामा सुनी सुनी बाबा देखै छी टुकुर टुकुर तोरे ताकै छौ। उ बंडल बंडल टिकली बुढ़िया जांग में साट झगड़ा देखलो। सुन ले गुण सिखबी? हाँ गे। बिचला खमा दै पड़तो। गे बहिन बिचला खामा मांग। हाँ वहाँ दे दब। बिचला खमा देबी? हाँ। हगे एने आ गुण सिखबी? हाँ गुण सिखबै। बिचला खमा देबी? हाँ दे दो। हिया आ गुण सिखबी? हाँ। बिचला खमा देबी? हाँ। गे एने आ दाइ। गे इने सुन। हगे गुण सिखबी? हाँ। बिचला खमा देबी? हाँ गे दे देबो। दाइ गे एगो बात कहियो, एगो बात कहियो। की? आइ जे छै ने तऽ अपना घर वाला के निमन निमन चीज खिला दियो बुझलो? अच्छा। शौक से अपनो प्रकार के खिला दियो। अच्छा। शौक से। गए मैं आ गए ई के जे तो चिकन चिकन चीज खिला दियो। अरे हियां रे हरे के जे अपना घर वाला चिकन चिकन चीज खिया दियो। कहले मामा के गुण सिखा दे के छै बिचला खम्मा दिए दाइ। की होइ छै एकर मतलब? बुड़बक तेने बिचला खम्हा के मतलब नहीं बुझली। दुल्हा के कहै छौ तोरा दुल्हा दो दियो पर तो, हाँ तोरा तोहर दुल्हा छौ ने, ओकरा मारऽ पड़तौ ई गुण सिखै लए। गई मैं गई मैं गई गई मामा गए, गई मामा गए। गई की भेलौ? आब नहीं गई। तू की मांग लेली गई? की ठीक है, तऽ कहलियै बिचला खम्हा। नहीं नहीं, बिचला खम्हा मामा नहीं बाप रे, देबो। गई मामा गए, गई मामा गए, नारी के बेटे। हे तोरा सनक हमहूँ रहियै। ओ तऽ हमरो जानै छी, रोसराम जाइत रहियै हिली में देखे। रे, ई रसला फिल्म देख दे, फिल्म चलो। बुढ़िया तेहन बड़का बुढ़िया फिल्म हेबो करै छै, हिलिम कोनो थोड़े नहि होइ छै। मामा के तऽ अपना जवानी वाला गीत तनी सुनेबी। हम अपना जवानी वाला गीत सुनबी? कौन गाबैत रही? हे परल परती हो, परल परती, परल परती हो, परल परती, आ जोता भैया बिनु खेतबा परल परती, जोता भैया। ए परल परती हो, परल परती, परल परती हो, परल परती, जोता भैया बिना खेतबा परल परती, जोता भैया बिना खेतबा परल परती। परल परती हो, परल परती, परल परती हो, परल परती, जोता भैया बिनु खेतबा परल परती। आ तोरा से ना टूटतो रे छौरा सब परल परती रे। बुझौरा से नहि टूटतै ने, हेबे ओ बाबा हंसै छौ तोरा देख के, ओहि बाबे से टूटतौ। आ तोरा से ना टूटतो रे छौरा सब परल परती रे। बाबा हटल रहिया, नहि तऽ दाँत पार तोड़ि देतौ। आ वही बुढ़वा से ओ ओ बुढ़वा छौ, हो लिबिर लिबिर ताकै छौ, बुकुर बुकुर, ओएह बाबा। हाँ, ओकरा जरूर टूटि जेतौ। आ वही बुढ़वा से टूटतै। गई माय, गई माय। बाप रे बाप। आ वही बुढ़वा से टूटतै परल परती, आ जोता भैया खेतबा परल परती। ओ जोता भैया बिनु खेतबा परल परती, जोता भैया। ए परल परती हो, परल परती, परल परती हो, परल परती, जोता भैया बिनु खेतबा परल परती। ए जोता भैया बिनु खेतबा परल परती, जोता भैया बिनु खेतबा परल परती, जोता भैया बिनु खेतबा परल परती। अगे गई मामा गई। जोग लगी की भोग? हमें लगो भोग। भोग? हाँ। तू की लेबी? हमहूँ भऽ गेल। तहूँ की लकी लेबी? हमहूँ भऽ गेल। भोग लेबी? अच्छा, एने आ। सब छौरी अपन अपन कान बंद कर। कान? हाँ। आ कान बंद करके लाइन से। कान बंद। हैया बंद कर लगी। आ गुनमा सिखाई बौगेना, हे गे गुनमा सिखाई बौगेना, आ गुनुमा सिखाई बौना गई मीरा बकरी बजारिया में ना से अब ले जुया लागई। गे मामा गे गुनमा सिखै गे ना, गे मामा गे गुनमा सिखै गे ना। गे मामा गे गुना सिखैबे बकरी बाजार में नाम गे चलतौ ना। गे मामा गे गुनमा सिखैबे बकरी बाजार में नाम गे चलतौ ना। गे मामा गे गुनमा सिखैते ना गे गुनमा सिखैते बकरी बाजार में नाम गे चलतौ ना। रे बउआ रे मामा के जइयो रुक ने गे छौड़ा ताहू गुण सीखबी। हमे नहीं सिखबो। ए सीख ले तोरो नाव चलतो रे। चलते? हाँ हमरो तब सिखा दे। हे जाने छी तोरा की करबो की बताइयो। हमरा कुछो नहीं करिए मामा। डायर घींच दै छियो हिया। हाँ अगर ई डायर पार कर गेलही हाँ तब तो गुण सीख जेबी आ नहीं तो गोबर के चोट बन जेबी। अच्छा ठीक छै मामा। आ तोरा उठे के आ आंगनबाड़ी के देवाल में देबो ठो। देवाल में ठोक दे। हाँ चल तू पार कर। एहि पार से ओहि पार करियो। हाँ आब उठनाइए नहीं है छिके हमरा तऽ। की भेलो? अब की पता बरगाई दिन सटले छियो ओहिमे। उठ ने। उठबो कतौ से? रे उठ ने रे। उठना नहीं है छौ मामा। नहीं होइ छै। रे बउआ गई छौरी सब कनिए नहीं गई छौड़ा की बनबे आ गेलै गई। अरे छोड़ा की भेलै रे? गए मामा गए हेबे बोलल की साड़ी वाला बुढ़िया के देखबै छै बुझा छै बुढ़िया डाइन छै। हेबो करा उ कुछ किया दे हेबे बतबै छै हेबे मुँह झाँपने छै। आब की भेलै मार इन्ने के छै गए मामा की गई? हेबे चाय वाला टोपी वाला नहीं छौ? हाँ एसकी सोन चाय हे ओकरे देखू छौ छौड़ा जोनका डाइन छै। गे बहिन गे ई केकरो नहीं छै बुढ़ियो जकर समा छै। गे मामा की गे बुढ़िया तोरे कर समा छौ गे। अरे बाप पर रख दी तोरा लखे हमें डाइन तोरा लखे डाइन आय हगे तोरा लखे में डाइन गे आय चल भैया डाइन के लिए डाइन गे आय सब हमरा कहने घर में डाइन तोरा तोरा बाबा के तावा पर हागियो बेटवा डाइन के सही खाऊ की बुढ़िया तू ये ठीक है नहीं लगे। अरे मार दे बुढ़िया। चल डाइन भूस करना या ढाई दे। ए रख गे छौड़ी सब हम जाइ छियौ खैनी के खेत। खैनी खेत? हाँ हाँ जाइ जेबी ने हमरा दाई के कहियो की खाय ले के आबै। ठीक छै माँ हमे सब जाइ छियौ। चल गे बहिन। आ पूरी आटा चल लैने यो पूरी आटा चल लैने यो। तो चलल ने यो समाज भाई खौनी के खेता बापना से अब ले जिया लागल ने। आहो बेटा चलिए न गो, आ बेटा चले न गो, आज हम जब चलिए नाग बहिनिया अपन महलिया गे सेब ले जिया लागैया। से पतली डगरिया ने यो, पतली डगरिया ने यो समाज भाई बुढ़िया तो चला लेना से अब ले जिया ला। जाइ छियो भैया गाई सब। एक किलो मरुआ हम दहजरुआ के खिल लियै रे खेलवना हारी झूमारी। आय हाय बुढ़वा के देबै सुखल अनर खेलवना हारी झूमारी। एक किलो मरुआ हम दहजरुआ के खिल लियै रे खेलवना हारी झूमारी। अरे एक किलो मरुआ हम जरुआ के खिल लियै रे खेलौना अरे झूमारी। आय हाय बूढ़ावा के देलियै अपना रे खेलबना हरी झूमारी। हेलो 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 से तघर मोर लागैया यो, आघर मोर लागैया नायो समाज भाई आला जय जय बेरौ राम नाम से अवले जिया लागन हो। घर मोर लागई ना हो समाज भाई रजये भरोरा होना सेवले जिया लागन हो। देहिया के मामा भैया हो, देहिया के नाम नाय समाज भाई बिचय मारा राबाना से अवल दिया लागन हो। से आ देहिया के नाम नयो समाज भाई जनामा हो सोयबले जिया लागन हो। प्रथम सुमरानिया नयो, प्रथम सुमरानिया नयो समाज भाई मैं सती कमाला के सोयबले जिया लागन हो। से हे अब सुमरानी आना यो, अब सुमरानी आना यो समान भाई सती दुर्गा के सही बोले दिया आगे न हो। अब सुमरानी आना यो, अब सुमरानी आना यो समाल भाई अपन गुरु रे बात के नाम सही बोले दिया आगे न हो। ये समाज भाई हमर घर राज भरौरा पड़ैया, हमर नाम विठल मरर है। आय एक महीना भ गेल हन आ छौरा छड़ी धरवा एको गो गांव के समाचार नहीं कहलक। ए छौरा छड़ी धरवा आ व्यंजन का छै हो छड़ी धरवा रे छड़ी धरवा ए के छिया धैक रे छै तोहर बाप छियो हमर बाप खचरा तहने रे खचरा तहने। आके दै छियै रे। अरे की सरदारवा की ई बता आइ एक महीना रे भए गेलै, ए गाँव के समाचार एको गो नहीं हमरा तू कहला। गाँव के समाचार सब ठीके छै, सब ठीक ठाक छै रे, सब ठीक छै आ कोनो गड़बड़ी नहि छै। गड़बड़ी तऽ छै ने, छौड़ा जे गेलै नटुकबा अभी के रे? नटुकबा नटुकबा ओ नटुकबा रे। हाँ आ एक महीना से ऊपर अरे बेमल सानी के भतीजा रे कहै छै। हाँ हाँ ओकरे दे कहै छियो। की भेलै ओकरा? अखनी तक कोई खन खबर नहीं छै। की भेलै खबर नहीं छै? केना होतै केना आय होतै केना? सब समाज के बैठेबै बैठेबै एक महीना से ऊपर भए गेलै हन। अरे कुछ कुत्तर गाय के देख के आ भोज भात खिला देते हमरा आर के। तोहर माथा खराब भेल छै से की है? तू कहै छी कुछ कुत्तर के आगि देले उ मरि गेलै। हमरा तऽ सेह बुझाइ छै की हौ काका, बेसी दिना भए गेलै 12 बरस आ 12 दिन आ 12 मिनट 12 सेकेंड भए गेलै। आय रे छौड़ा नटुकबा के 12 बरस बीत गेलै। नहीं बीत गेलै? बात तऽ सही छै। तब सुन यहाँ से चल, रास्ता पैरा चलै छी हमरा कोई चलऽ नहीं दै छै। फेर कानै छै, कानै के जरूरत नहीं छै। कानिए नहि तऽ की करियै, सब रास्ता में चलऽ नहीं दै छै। तोरा नहि चलऽ दै नहीं छै। चलऽ दै छै। कथी ले? कहै छै एकरे खरीदारे मेंजो के काम छी, एकरे दुनू को भोज लए के देतै, सब भोजे भोज ले करै छै। आ सुन यहाँ से चल विमल सानी हियाँ। हाँ आ विमल सानी के कहबै सब बात। चलो ठीक छै चल। से आर चल कर चल खरीदार रे, आर चल ही का चल हे अनार खरीदारवा आ विमल के ये घर माना से अब लहजिया लागे न रे। से चल के चल मंजन हो, चल के चल ना हो में जानता लगना लगना हो। एक धापा पाली न रही, एक धापा धापली रे छारी दारवा धापा दोसारा माना सैया बोल हतिया लागे ना रही। तुम्हारे में जाची बउआ रही तुम्हारे में जाई छी रे छारी दारवा तिमर के आई घर आवाना सैया बोल हतिया आ गई ना छारी दारवा। हम इंदन का देखी वह छिए विमल के घर। वह छिए विमल घर। अरे सामने वाला केकर घर छिए? विमल सहनी के। हाँ तो की करी बोलैये? बोलाइन विमल सहनी के। ओ विमल भाई छे हो। विमल भाई छिए तू बापो के भाई आ बेटो के भाई। तू कहे जो भाई त हमे कहलिए त कौन से जुलूम? हमरा भाई लागते तोरा लागते कक्का। कक्का लगते? हाँ पहले न हमरा बोले के चाही। हो विमल गाछ हो मर्दबा त ने ओइ दवाल पर बैठ के टुकुर टुकुर ताकै छै खाली। रे जोर से हाक दे। हो विमल गाछ हो रे लागे छै नै छौ। नहीं छै बुझाइ। ओइ ओइ का ओइ कत्ता जे छै ने ओइ घाट पर। अब तू अपने सवाल दो। ओइ घाट पर होतू उन्ने माछ मारल गेल होते। हाँ अच्छा भागमती घाट रहते। गे हगमतिया आ भागमती दाय कहे तोरा लाज लागे छै। भागमती दाय भागमती दाय छियै गे। नहीं छै नहीं छै। चल ओइ बाड़ी पर होते ओइ मचन्ना पर बैठल जलकर गिरैने छै ने। हेलो अभी तक ये भागवती के एक जरा भी दिल पसीता लगे हमर चाचा बाती तेसी मुहे जाल फेंके कम से कम और कुछ नहीं तो कमला किनार भोजन पहुंचा दे छी जो गया भगनी दे।